धोबऽ पड़ी है राति तक अभी तऽ नहि ही सोती एना करै छियै सब बाहर ले छियै हाले हाले एकरे दिसन कऽ दै छियै। हे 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 बहार ले ना बढ़िया से बहार ले साफ क के आ जते मोइल हौ ने घर में का गदौस सब के गोसाई के कोन में ध दही सौतीन नहीं तान हम कैला जब तो गोसाई दिसन धर आय नहीं छले घर तऽ हम कहले बाहर दै छी तोरो अगना। हाँ गई आ तोहर हम कहिया के पतिए बसे हमरो साइड तो बहार दै छियै ओ नहीं छूट बजते छस तो बुझली। तोरा जखन हमरा सिंह नहीं बढ़ल है बुझली आ तोरा छोड़ हम झगड़ा नहीं करे चाहे छी। आइ के भाई खाऊ की बेटी हमर सिंह बढ़ल है बड़ नकटी छै हमरा बड़ सतवती छै। हमरा भाई के गाड़ी पड़ली ना तो देखै छै झाड़ू चाहे झाड़ू देबो तो पूरा दिमाग ठंडा जतौ। ले मार के त कनका देख ना झाड़ू लगा हमरा कि तोरा ने ठीक कर लो झाड़ू छीन के हमरा अपने कहिया। आइ के तू हमरा मारबी ही गाय किनका मार के देखी ता जेठ बेर छोट आ बेसाख फेर ऊपरी मार के देखी ता ये my ये my के सौतीन कहि के। झगड़ा करै छियै। कथी आ, चुप ने कला अहाँ सब एना लड़ाई करै छी कथी भेल अहाँ सबके? गैलापन छप्पन वाले तो झूठ नहीं बजबे तो नहीं होता। नहीं बउआ हम नहीं मारले एकरा उहे हमरा एक ठुनका मारल के तबे कहू जल्दी हम ठूठ के। हमरा आगू में फेरला हमसे। हमका चीज झगड़ा हो गेलै कनी। तू बाहर के ओकरा दूरा पर कला धऽ दै छौ दरवाजा पर। हम नहीं धैलिए हम कहले नहीं घर बाहर के अपना जीवन के फेंक दे। ये भौजी हम कहै छी बाहर के धैये देलकै तऽ गर्दाइ बाहर के साइड कऽ देबी से निमन कि मारपीट करबी से निमन से कहू तऽ। छोटका छोटका बात ला सब झगड़ा फंसा लेत रहिए अपना में मिलजुल के रहब से न होइए कनिको। देखियो तो बउआ अहाँ के आगुए ना केना बजी है अहाँ नहीं रहती तऽ हमरा उ मारि देत। हे भौजी एते मुँह न छिया बुझली पूरा गांव जन यहाँ दिया के हने कनिका हिल मिल के रहब कनिका सही के रहब तऽ कथी हो जाए। सब जन यहाँ दिया टोला में बड़ी शान के छी अहाँ अपना घर में हिल जुल के रहो ना। अहूँ के कहै छी छोटकी दियादनी हब अहाँ के तऽ लोक माया प्रेम से रखी छै दुलार कऽ के कि झगड़े के टंटा रहै छी खोजित। ई जेठ अहाँ छी छोट अहाँ दीदी मानबी कि नहीं एकरा? देखी तऽ फेर सौतीन कह दै छियौ हम झगड़ा फसाद न करू अहाँ चल जाओ चुपचाप घर में। घरे मर्दावा सब न हो तऽ सब हो उदाम हो गेल अब। छोड़ा कहि देबी केना कथी आ, कर चलू भौजी हम कहै छी ओकरा दिमाग नहि अहाँके तऽ दिमाग हब कैला जाइ छी ओ नंगटिनी से झगड़ा करे कनिका कहिए देलकी तऽ बर्दाश्त करू देखै छी केहन नंगटिनी मारे पीटे लागत। ये बउआ हम नहीं जाइ छियै झगड़ा करे उ अपने अभी झगड़ा करते कथी हम मारती तऽ हम छोड़ देबै एकरा। बउआ हम नहीं जाइ छियै झगड़ा करे एकरा से उहे झगड़ा के उ नुस तकैत रहियै तऽ हम कते बर्दाश्त कऽ के रहू एहि घर में कहू तऽ अहीं। भौजी जाले फाट फटवारा न होइए ना ताले बर्दाश्त कऽ के रहू उ एहन नंगटिनी ही ना जे कहियो न दौड़त बाहर से आदमी तऽ कहियो प्राणो ले लेत ताहि लेल जब सब चीज अलग हो जेतै अपना घर में सुख शांति से रहो बुझि गेली ना। हाँ बुआ छोड़ू एहि सबके टेंशन जाओ अपन काम धंधा से रखू हमहूँ रहली दोकान पर जाइत आ झगड़ा के बोली सुनलियै तऽ दौड़ल चलि एलियै अहाँके घर अभी नहि तऽ की से की हो जाइत अहाँ सबके। जाओ ना था देखी तऽ छोड़ाइयो देलियै अब हमरे कहियो जाइके तऽ केहन मौगी भगवान हो भगवान केहन केहन आदमी हियै दुनिया में आ हमरा टोला में आइए जे न दौड़ल रहितियै तऽ लोहा लड़ाई खून खूनोवल हो जैते। हम कहै छियो कोन तू दिन दुनिया देखबै छु हमरा देशवाला आदमी सबके साई ही विदेश घरे दुनू मौगी दुनू दियादनी झट्टम झट्टा पट्टम पट्टा रहले करे केहन ही मौगी साफे न कनिको। तू हमर खेत रोप एबा कि नहि एबा से बात हमरा फाइनल कहि दे ना। केना टेंशन? राम राम केहन जमाना। ए दोस्त छियौ? हाँ दोस्त। केना की? अच्छा चल तोरा से हम बाद में बात कर छी राख। केकरा से बतियाइत रहै छी अहाँ? यो दोस्त जौन छलै, देखू ने खेतमे कदबा सुखे आ आबै नहि है, ओकरे फोन छलियै केने। ठीक कहू दोस्त, जन आइ काल्हि पहिलका जन रहि गेलै, सब हो गेलै स्टैंडर्ड जन। 4 किलो धान रहली पहिले देत, सारा दिन खेत में रहल रोपनी कर, अभी चाहे 1000 रुपया खाना स्पेशल आ गुटका जन हो गेलै एहन दोस्त। की करबै दोस्त, हमरा अहाँके काम कराबऽ के, खेती गृहस्थी कराबऽ के तऽ हेबे काम करी। दिही पड़ै। सही बात कहै छी, छोड़ू ई बात सब। कही सब दोस्त, हाँ। हम जे कहने रही जे भैया दिया बात करऽ के लागी, केलियै बात? देखियौ भैया से पूरा बात कहलियै। हाँ। हम अहाँके कहै छी हमर भैया न माने वाला है। कथी कहलक? पर भैया कहै छै तोहर हके हिस्सा न ओहिमे कथू हेबे न करू, तू नौकर जिका छै घर में, तेना तेना कह के हमरा कहै छै फूटल कौड़ी न देबू तोरा। से बात कहाँ के भैया? हाँ यौ, मामा के फोन कैलियै हम, मामो के कहलियै, मामा कहै छै बतियाब, लेकिन हमरा न बुझाय हमर भैया मानते यौ। दोस्त जे हम बात कहलियै अहाँके हाथ लागल नहि? आँय अहाँ कहै छलियै कि हमर भैया ओहन कहियो कहियो नहि करि सकै, लेकिन केला नहि अहाँ साथ वएह गजदारी? आँय हम तऽ ऑलरेडी पहिले से टेंशन में छी, अगर हमर भैया के इएह रवैया रहतै तऽ हमर जीवन बर्बाद कऽ देतै हमर भाई। अरे दोस्त अहाँके भैया यदि बेईमान शैतान नहि कैले गेल तऽ ओना हाथ पर हाथ धऽ कऽ कते दिन अहाँ बैसबै कि कुछ करबै? ओ दोस्त एकदम करबी के, हमरा भैया के कथी बुझाइ छै आसानी से छोड़ि देतै ना, जते हिस्सा हमरा भैया के है ओते हिस्सा हमरो है, उ जै हिसाब से दे, सीधा उड़ी से घिउ न निकली ने दोस्त, उड़ी टेढ़ करे पड़ै छै, आ टेढ़ो से न निकलतै बोतल फोड़े पड़ै छै, जे जहाँ जहाँ चले आधा हक हिस्सा हम अपन लैए के रहबै। देखियौ दोस्त ओना झगड़ा लड़ाइ नहि करू बुझलियै, कानूनके सहारा लू, कानूनके सहारा से एकरा से सम्पत्ति फाँटि के लिअ बुझलियै। हाँ से सही कहै छी, पहिले कानूनो में जानकारी करनाइ एकदम जरूरी है। से बात करू। कतऽ जाइ छी ओन्नी तऽ? कते हम कहू है, एगो वकील से जाइ छी हम भेंट घाट करे। हाँ। बुझली, मामा रहली कल जो एक किलो वकीले ले जा रहल छी अभी। वकील लग? हाँ चलो, फुर्सत में छी तऽ चलू, दू आदमी रहब तऽ ठीक रहतै। हमर खेत नहि रोपैत तऽ दोस्त हम चलि तऽ होते लू ना। हाँ। होतै, चल। एहन है पेट खौकिया, पूरा साग चना लेने है, कुट्टी कुट्टी चना लेने, बकरी के पानी कर रखते से सराधिया कने है पेट खौकिया, लाज शरम है उठा के पी लेने। अगर पकड़ जे लेलिए सौतीन और के तो हम अपन साय से बियाह कर देबे सौतीन और। देखी अहि जाब के सुतल है आ तब बकरी और जमा साग चढ़ लेलके। आगे दीदी हम तोरा कथी कह देली जे धैले एर खींच देली? बैठल बैठल बात बनबै छै, उठै छी आ तब बकरी पठरू जमा साग चढ़ लेलकै आ तोरा जे हम खिबै छौ खाली सुतही ले, दोसर काम नहीं। हाँ आँखि में घाव भऽ गेल हौ। गे दीदी अभी तऽ हम सुतबे केलिए ग, माथा दुखाइ छलै बड़ी जोर से तै लागी सुति रहलियै। कथी भेलो तोरा? कै काम चोर, ओहि जे जे सुतल छलही आ बाड़ी में जाके जे बैठल रहिती ताहि लोक साग चढ़ैतै बकरी सँ। हमरा माथा दुखाइ छलै तऽ हम सुति रहली, नहि गेलियै बाड़ी, लेकिन तू तऽ फ्री रही, तू जाके देख सकै छलिन बाड़ी झाड़ी। ए आब तू हमरा काम आर हेबही? आब हमर दीदी छी तू, आइ से तोरा दीदी कहबौ? से बात नहीं है, आब कनिका मनिका समस्या भऽ गेलै तऽ तू काम धंधा नहि देख सकै छी? नहीं ई तोहर काम हो, हमर काम नहीं है। आ जे साग पात जे चढ़लै जमा तोरा कारण से भेलै उ सब। जेकर बकरी साग पात खेलकौ तकरा जाके उल्हान उपरा के दही न, तऽ हमरा कहि के तोरा कथी मिलतौ? हम बकरी वाली और के कैला कहबै? हम तोरा कहबौ, तोरा हम बज्जर खसि पड़ल दिमाग में वएह खुलतौ। तू तऽ हमर खुशी देखी ही नहीं चाहै छी। अच्छा ठीक है, हमही जाइ छी बाड़ी ओगरे लाग। ए आब साग चढ़ लेलके तब तू जाइ छी बाड़ी ओगरे लागे? आ ई तोहर बाव धरतौ मरला हवा सारा में साइब का धर गा मर तो सुन नहीं तन के लाज शरम नहीं है हो, बाप माता के गाय पढ़ै छै तो निर्लजिया। के तो फोन करे काम करे खुने? ए ई फोन। हेलो हाँ बोलू ना, कैला फोन उठाइयो? हम नहीं उठाबी छी अहाँके फोन। हम पिताऊ नहीं तऽ कथी करू? आइ अहाँ अपना भाभो के छी मन चढ़ा के धऽ देने। कथी कर के हमरा चिकन से पिटल का हमर झोटा पकड़ के भर अगना नहीं घिसियल का धोछी आई बेटी नहीं तन। ये अहाँ कहै छै एकरा पीटेला, हम एकरा से जीतबै? आइ उ घोड़ा घोड़ी के मांस खैने है, सीधा फड़ा जखा करैत रही है। केकरा जाके हम कहबै? आइ मुखिया काका के कह गेल छलिया तू बुढ़वा अपने काम में बिजी छलिया। हे एक तो बात हम नहीं बुझी छी, अहाँ विदेश से जल्दी आओ आ घर अलगे बनाओ, हम एहि घर में नहीं रहबी आब हम। ढोआ नहीं हेबे त कथी आइ सब दिन हम पिटा खाओ अहाँ के भावो के हाथ के। चुपचाप फोन राख, हम नहीं बतिएबे। हेलो। हाँ तो झगड़ा नहीं करिए, हम कथी कहै छी सुनू, अहाँ पैसा पठाउ चुपचाप आ सौतीन के बढ़िया से थुरि देबै आ जाके पुलिस लग निवेदन न देबै, उनटले हमरे मारलकै। हाँ तऽ कथी ढोआ खर्च नहीं होय है, पुलिस के घूस देबै तब ने ओ अथी करतै हमर काम। चुपचाप पठाउ ढोआ, अच्छा पुलिस के खेबै पिएबै नहीं, हम टोला के पंच से नहीं मारे वाला छी बुझलिए, सब घूस खाउ खै, सब घूस खा ले चुप हो जाइ है। हाँ तऽ कथी कथी बजै छियै आइ आइ उ हमरा मारल के ओकरा हम छोड़ि दियै, सदुन के हम मारते मारते खून बोकरा बोकरा के मारबै, मुँहे में खाली कतौ नहीं। हाँ तऽ कथी हे अहाँ के भौजाई है नहीं तऽ अहाँ के माया लगे, हमरा माया नहीं लगे है। हाँ तऽ कथी चुपचाप फोन रखू। कनिया। हाँ कथी कहै छी? हे कनिया, हम नहीं सोचे छली तू एहन छ, तू केना जाके हमरा घर में लड़ाई लगा देल ह? ओहिमे झगड़ा लगावे के कोन बात है, जेहन काम कर छी तेहन जाके हम कहली। कोन हम एहन काम कर देलियै से तू लड़ाई जाके लगा देल ह? हम ककरो से हंसबो बाजबो नहीं करू। नहीं, हंसी मजाक सब करे बुझलिए, हमहूँ कर छी, अहीं जखन प्यार करे लगे है। नहीं नहीं एगो बात कह त तोरो से घटिया आदमी हम छियै। घटिया नहीं छी त कथी, ओने बम बम वाला बच्चा भऽ गेल है पेट में, आई के नहीं जाने सब जाने हमहूँ जाने छियै। तोरे सबके ने झूठ फूस के अफवाह उड़ाबै छ बुझला, आ हमरा घर वाला के कान भरै छ, जो बात ने से बात नहीं बाजल कर बुझला कि नहीं, मुंह सम्हार के बाज। आई के नहीं जाने से अहाँ कुमार से बम बम जोड़े रहै छी, सब जाने है, अहाँ कते के मुख में ताला मारो जाके मार के देखियो त। एहन आदमी के संस्कार रहे है ना ओहने ते सोच रहे छै। एगो बात कह त कनिया, तूहो एगो महिला छ, हमहूँ एगो महिला छियै, तोरा बारे में जो लोग झूठ फूस के आरोप लगेता कलंक लगेता त तू सह सकबह? ओहन तू करम कैला करम से सब लोग कहत, आई हमरो घर वाला विदेश त हमरा लोग से कहाँ कहै छी एहन छी आई। तोरा सबके जे जे बाजे के मन छ ना कनिया से बाज बुझला, लेकिन हमरा कनिको फरक पड़े वाला नहीं है। हम केहन छी नहीं छी ना से भगवान जाने है जे हम कते पवित्र छी। हाँ हाँ जाओ जाओ, सब भगवान देखे ऊपर से केहन छी नहीं छी अहाँ से। एकरा से तो मुँहे लगाइल बेकार है, बेकार एकरा हम टोकि देब।